जय मिथिला। मिथिला क्षेत्रक सांस्कृतिक आ धार्मिक धरोहरक चर्चा करब त एहन मंदिर जे हमरा सबक आस्था आ गौरवसँ जुड़ल अछि, से छी मां मनसा देवी मंदिर। ई पवित्र मंदिर बिहारक मधुबनी जिला, कालुआही प्रखंडक हरिपुर बख्शी टोल गाम में स्थित अछि। मां मनसा देवी, जिनका नाग देवता आ इच्छापूर्ति करय वाला देवी कहल जाइत अछि, एहि ठाम भक्तजनक दुख हरैत छथि आ मनोकामना पूरा करैत छथि। मां मनसा देवी मंदिरक निर्माण 24 फरवरी 2021 के शुरू भेल। हरिद्वारक प्रसिद्ध मां मनसा देवी मंदिरक तर्ज पर ई भव्य मंदिर बनाओल गेल। मंदिरक वास्तुकला ओडिशा शैली पर आधारित अछि, जे भुवनेश्वरक लिंगराज मंदिरसँ प्रेरित अछि। ई मंदिरक गर्भगृह लाल ईंटसँ बनल अछि आ ओकर लंबाई 70 फीट आ चौड़ाई 33 फीट अछि। ई केवल भव्य नहि, बल्कि मिथिलाक सांस्कृतिक धरोहरक प्रतीक सेहो अछि। मंदिरक गर्भगृह में मां मनसा देवीक अष्टधातुक प्रतिमा स्थापित अछि, जे 35 किलो वजनी अछि। ई प्रतिमा पुरीक गोवर्धन मठसँ आनल गेल अछि। एहि संग मंदिर में 37 अन्य देवी देवताक मूर्तिक स्थापना सेहो भेल अछि, जे एहि स्थानक पवित्रता आ आध्यात्मिकता केन आर बढ़बैत अछि। ई मंदिर मिथिला क्षेत्रक लोकक लेल बहुत विशेष स्थान रखैत अछि। मां मनसा देवी के विषहरा माता कहल जाइत अछि। भक्त एहि ठाम सर्पदंशसँ बचबाक, रोगमुक्ति आ इच्छापूर्ति लेल पूजा करय अबैत छथि। नवरात्र आ आन धार्मिक अवसर पर विशेष पूजा आ अनुष्ठानक आयोजन होइत अछि, जे श्रद्धालु के एकटा आध्यात्मिक ऊर्जा प्रदान करैत अछि। एहि मंदिरक उद्घाटन 24 मई 2023 के भव्य रूपेण संपन्न भेल, जाहिमे पुरी पीठाधीश्वर शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती जी उपस्थिति छल। ओहि दिनक वातावरण अत्यंत पवित्र आ भक्तिसँ भरल छल। मां मनसा देवी मंदिर मिथिला क्षेत्रक धार्मिक आस्था आ सांस्कृतिक धरोहरक प्रतीक अछि। ई मंदिर केवल पूजा अर्चनाक स्थान नहि, बल्कि मिथिलाक गौरवक प्रतीक अछि। हम सभक कर्तव्य अछि जे एहि धरोहर केँ संरक्षित करी आ जन जन तक एकर महत्व पहुँचाबी। जन अहाँ आइधरि एहि पवित्र स्थानक दर्शन नहि केने छी, त एक बेर जरूर अबू आ मां मनसा देवीक आशीर्वाद प्राप्त करू। जन अहान केन ई जानकारी नीक लागल हो, त मिथिल प्रगति चैनल केन सब्सक्राइब करू आ एहि वीडियो केन शेयर करू, जेना मिथिलाक एहि अद्भुत धरोहरक बारे में सबकेन जानकारी भेटे। धन्यवाद। जय मिथिला, जय मां मनसा देवी।